चले चला झरवा बकुनिया बरहारा प्रताप, अरे गोविंदपुर डरहार, चला चला सहरसा तक जेते नवहट्टा होइत, बकुनियो जेते, झरबो जेते, जाके परता है गोविंदपुर। कतऽ जेतै? कतऽ जेबह? हम तऽ जेबै दिल्ली तक बाबू रे। तऽ दिल्ली के मेल पकड़ा देबा सहरसा जाके? पकड़ा देबह? हाँ हाँ। अरे हमर बाबू जे छै ने ओठना कहलकै कि जे रामलीला मैदान पर छै जे बढ़िआँ बढ़िआँ नटनी होइ छै, रामलीला होइ छै ओतऽ, कहलकै जे आबऽ दिल्ली देखै लए, तऽ ताहि दुआरे हम जाइ छियै बाबू। हाँ तऽ ठीक छै, दिल्ली के मेल भए जेतै ओतऽ, मेल भए सहरसा जेतै छोड़ि देबा। हाँ, मेल हमरा पकड़ा बैठा देबा। ले ने तऽ हमरो हाँ, तऽ बैठा ठीक ले। छै बेटा, अकेले लए के जेबै? मर्द के सबके भए गेलै, हम अकेले कतऽ पछुआयल जेतै छी। गाड़ी हो? कतऽ जेतै गाड़ी? कतऽ जेबह? कतऽ तक जाइ छै गाड़ी? गाड़ी सहरसा तक जेतै। सहरसा जेनाइ छै? हाँ तऽ सहरसा जेतै, दए के डरहार बकुनिया हेत, गोविंदपुर सितली हेत। अच्छा। हाँ। तऽ चल चल ने तब, दू गोटे भए गेलियै ने, तऽ दुए गोटे के जगह ने छै? नहि नहि, एहि पर चारि गोरे बैठे छै। चारि गोटे? सवारी गाड़ी छै, दू गोरे के लए के जेबै तब तऽ हमरे घर से घाटा लागि जेतै। सएह। अच्छा चलो बैठो, ओकरा गाड़ियो भए तऽ बैठो। सएह? हाँ, बैठो। चल देबह? हाँ, चलो बैठो। चलो ठीके छै। बाबा, तू चलो। जे छै से बीच हमरा बीच में बैठा दे बाबू। बूढ़ सूढ़ छौ। बूढ़ सूढ़ छी आ गिरल पड़बा, हमरा बैठा दे बढ़िआँ ने। चलो बैठो। हाँ बैठो, बढ़िया से टांग टांग उठा देबो। रुका बुआ, हे ना ना करा के। बढ़िया से बैठल था बाबा के। हाँ बच्चा। ए पाटा खटांग बूढ़ सूढ़ सब। हाँ, एना ही रखना बढ़िया से, और कनि अगाड़ी ओकर डाँड़ पकड़ ला भरि पाँच के। बाबू। हाँ, एना गिरैया पकड़ ने ले। बाबू, बढ़िआँ ने। हाँ, ना, ना, ठीक बा। चलबा आबै छ ने हो? अरे तू बैठल ने, दिन रात तऽ इएह काम करै छियै। बाबू हे। लाठी बाबा बढ़िया से केला। आ केना करबै बाबू, एना रखै छियै। देखा सवारी। कतऽ जाइ जेबै हौ? कतऽ जेतै गाड़ी? हाँ हाँ, भए गेलै एगो। कतऽ जेबह? हाँ, सहरसा जेबाक यऽ। हाँ चलो, बैठो बैठो, सहरसे जेतै। सहरसा जेतै? स्टार्ट छै गाड़ी। तऽ चढ़ि जेबै की? हाँ हाँ, बैठो। एहि पर जगह कहाँ छै हौ? अरे जगह ढल छै, बैठो ने हो। एहि पर चारि गोरे बैठे छियै, अखन तीने गोरे भलियै। किराया कते लै छ? भाड़ा कते छै हौ? आँय? अरे जे भाड़ा लगे छै 140। हे, ओने घुसकू ने हे। ए आब ए पर जगह छै। हे, ओने घुसकू ने, जगह छै ने? पर आब जगह छै। जगह नहि छै तऽ हे। हे, एहन चाट मारम ने बम्बइये पहुंचा देब। ए मर्द, आराम से मारिए, हमरा दिल्ली तक जेनाइ यऽ। तऽ जगह कहै छियै दै लए ने, ओने घुसका। ले बैठा, जोर से नहि मारिए, हमरा बम्बे भए गेलै, दिल्ली तक जेनाइ यऽ। चल, कते किराया छै हौ? बढ़िया से बैठो, बढ़िया से। बाबा, अरे बुढ़बा, एकर डाँड़ कस के धरा, कस के डाँड़। हाँ। बाप रे बाप, एहन काम, बाप रे। ए ए, तू कथी? बुढ़वा के दाम दह पूरे। मारि देलक ई बुढ़वा के हमरा। हाँ, बुढ़बा, पैर हटे ना रहा, न तऽ धक्का लागि जेता। बाबू। पैर हटे ला बाबा, पैर स्टार्ट मारत है। हे बुढ़वा, तोरा पीछा बैठबाक चाही ने। हमर तऽ गाड़ी खराब छै हौ। नहि हौ, गाड़ी ठीक छै, टनाटन छै। बाबू, एहन गाड़ी के संयोजन कर दियो रे, आ देखै छियो रे बाप। हौ बाप, ई गाड़ी तऽ बंद होइ छै हौ। बंद होइ छै हौ? नहि हौ, कनि मोबिल तोरा पर कहलियै एक चलऽ, चाट मारबह जे बम्बई पहुंचा देबह, तऽ तू की बजलह? कहलियै दिल्ली तक जेनाइ यऽ हमरा। तोरा बम्बई थोड़ी लए जेबह। ए बुढ़वा के बढ़िया से पकड़ने रहे। हमरा तऽ तू केना होइ छै हौ? अरे मोबिल कनि दे गेलै, बुझलह? ए, ई ए, केना बैठल रह लेबह? बढ़िया से। बढ़िया से बैठा। खाली बम्बईये टा ले। ए, बैठल रहो। हमरा उतार दी, तू सब फोन। चलो ना, ओतऽ तक लए के जेबै ने। दाबले छै। ए, हल्ला करनो, हल्ला करनो। गाड़ी रोको, हमरा मारि देती सब। अरे बढ़िया से बैठल रहो। डर होइ छै हौ। हौ मर्दा। बुढ़वा के डर होइ छै, आराम से चलबै रे। ए, गाड़ी चलबै लए आबै छै कि नहि? हाँ हो, बैठल रहना स्थिर से, तोरा आर के पकड़ के हम बेटा के भेंट करे ले की जा, हमरा रास्ते में सब मारि देत। हो बाप, ए, मर्दा उतरा, एहन भाड़ा हम नहि कमायब। हाँ हाँ, हमरा उतरे। उतरा, एहन भाड़ा हम नहि कमायब। मर्दा, कहियो बैठला कर नहि गाड़ी? बैठलियै ने, तोरा गाड़ी नहि चलबै आबै छै? हँ मर्दा, दिन ए, रात गाड़ी चलबै आबै छै यौ? हाँ, नहि। हैं? एहन काम के कर? हे, एकर टांग उतर धर। हे, बाप, कहैत रहियै हम ई सब जे मारि दे। बुढ़वा आर के छै गाड़ी पर बैठे वाला, अपने तूने तऽ ड्राइवर मे दिमाग होबाक चाही ने। नहीं, भाड़ा टका लेबो, टका लेबो। टका लाबऽ जल्दी। एहने एहने बुढ़वा के आनै छै गाड़ी पर, अपने मोने धन मानै छै मर्द। देखा तऽ माटि लगा देलक सगरे। हमरा एना 200 रुपया दहक, 200 रुपया दहक तऽ एकरा। एको गो टका नहि मिलतै, जा। ए, दवाइ कराय के टका। हे, हे, टका दह ने जल्दी। मर्द, तू यार ने टका देबहो। मारदे मारदे कली रे गाड़ी। भाड़ा नहि, भाड़ा देलियै ने, भाड़ा देलियै ने। हाँ। हे, एना बताए, एना बता। हे, ना बजे। हे, एना। एकरा टका देलियै। की बोले, खच्चर पैसो लऽ लेलकै, हाथ के ठेहुन फोड़ि देलकै, हाथ ठेहुन फोड़ि। ए, देखा। पहिले डॉक्टर लग ले चल ने। टका दे ने जल्दी। अपने ही उतरे गाड़ी के चाबी ला, गाड़ी के चाबी ला। हे, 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 हे। अना तो गाड़ी चलेबो। बुढ़वा के प्यार फोड़ देलकै। अना तो गाड़ी चाबी चलेबो। के लागबै। बुढ़वा के चाबी ले। बुढ़वा के चाबी न दिए, चाबी न दिए, चाबी लाओ, चाबी छीन, चाबी लाओ। ए, चाबी ने ओनी ललकै, चाबी लाबै जे जाओ। अरे चाबी के लेली रे? ए, चाबी लाबै जे जाओ। ए चाबी के लेली? ए, चाबी लाबै। चाबी के लाओ। चाबी लाबो, चाबी। चाबी के लेली? बाबू कहलकै आबै छियै, अभी तक एलै नहि। की भए गेलै रस्तामे? भोरसँ बैठल बैठल टांग आर दुखा गेलै। जाइ छियै देखै लए कते दूर एलै हन बाबू, देखै लए जाइ छियै। अरे बाप रे बाप, छौड़ा कहने रहे दिल्ली आबे लए, हमरा टांग तोड़ि देलक गाड़ीवला। बाप रे बाप, एहन काम के करे? बेटी चोद हमरा से कहलक दिल्ली आबे लए, हम नहि तू बढ़िया रहतियै। देखै लए जाइ छियै कते दूर लागै छै। हे ओ हमर बाबू आबि रहल छै। बाप हमरा फोन कए देलक। की भेला हो? बाप बेटा छै बौआ रौ। हाँ हो। बाप रो बाप। की भेला? की कहब बढ़िया से एला ने? बाबू, की कहबो, हे देखू ने गाड़ी। एला ने बाबू, की कहबो, बढ़िया से की एगो गाड़ी वाला देखै छी गिरा देलको रो बाबू। कह देखी तऽ हमरा। गोर लगै छियै। खुश रह बाबू, खुश रह। चलो, चोट लागि गेला? बाबू, चोट लागि गेला हम तेहन जे बाबू की कहबा। चलो, मलहम आर छै, मलहम आर देबा, चलो। की कहबा बाबू, बुलि नहि होइ छा, की कहबा। खैला के रास्ता में कि ना? बाबू, मुँह छूर आर सुखै छा, नहि देखै छा गिरलिया हन जे। बाप रे बाप, एहन काम नहि करलू कहियो, गिर गेलहुँ। हाँ बौआ रो बौआ। आब बैठ, आब बैठ। रो बौआ, रो बौआ, रो बौआ, बैठो दे रो, बढ़िया नहि करो। चप्पल आर खोल ला। रो बाबू, रो बाबू, रुक रुक रुक। ओ हो हो हो, आ आ आ आ बाबू रो बाबू, टांग टूटल छोड़ो बाबू रो। लम्बे से, लम्बे से बैठ, सुता सुता। बाबू रो बाबू, करी रुक रुक रुक, आराम से, आराम से बाबू। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। बाबू बैठा रो बैठा। ओ आ रुक जा, बढ़िया से छूट जेता। एके चोट में बढ़िया छियै, 440 पावर के छियै ई। कहाँ, बाप रे बाप। ठीक छै, आब खाना आर तऽ खाइए लेलक ने? हाँ, खा तऽ लेलियै खाना। आ हमर नाइट ड्यूटी चालू होइ छै, जानल? हाँ, तोहर नाइट ड्यूटी चालू छै, हम जानै छी। आब हम जाइ छियै काम करऽ। अच्छा। ई बला अथी छै, एकरा बुता दिह। एकरा बुता देबा? हाँ, आ सुति रहिह, हम कखन एबा नहि एबा हमर कोनो गारंटी नहि छै। हे, ई मलहम राखि दै छै तऽ लगा लिअ। ठीक छै, जा, हम एकरा बुता देबै। ठीक छै, हम जाइ छियै, बढ़िआँ से एकरा बुता दिअ। ठीक छै, हम बुता देबै, कोनो बात नहि, जा। ओ हमर बेटा। आब कनि नींद आबऽ लागल बाबू, कनि सुतऽ दे हमरा। मोन होइ छै सुति रही कऽ, बड़ अथी लगैए, नींद लगैए बाप रे, कनि सुति रहै छी। आह आह, अरे बाप रे, सुतै छी कनि काल। बाबू कहि कऽ गेल हन ड्यूटी पर जाइ छै, सुति रहै छी। अरे बाप रे बाप, बाप रे, नींद कहाँ होइ छै? कनि आबे बाबू हमर कहि कऽ गेल हन दियाके बुता दै दीदियाके। केना बुतेबै आब, केना बुतेबै? हे भगवान, हमर कहि कऽ गेलै रहए जे दिया बुता दै लए। एक बेर एतेसँ मारै छियै फूक। अरे बाप, नहि बुताइ छै। आब लगै छै दिमाग दोसरे लगबऽ पर। कते तेल जरि गेल हेतै बाप रे। एक बेर और मार। बाप रे बाप, बुताइ छै कहाँ? बौआ तऽ कहतै बहुते तेल जरि गेलै। आब देखै छी। आह, बाप रे बाप, केना बुतेतै? बाप रे बाप, अरे बाप रे बाप रे बाप, पूरा दम चढ़ि गेल। बाप रे बाप, फुकैत फुकैत हमर जान जा रहल यऽ। केहन डिबिया बारि के छौड़ा चलि गेल हन, बेटी चोद, हमरा कोनो समझसँ बाहर कए देलक। हौ बाप, दम चढ़ैया। हौ बाप, हौ बाप, छाती आर दुखा लगला। हौ बाबू, हो। केहन डिबिया छोड़ा बारि के गेलै बैट चोट पता नहि लगैया। बाप रे बाप, बाप कोन साला एहन डिबिया छै जे बुताइ नहि छै। कहियो एहन डिबिया देखने नहि रहियै। अपना गाम घरमे डिबिया देखने रहियै, एक बेर फूक मारियै बुता जाइत रहै। साला ई डिबिया केहन छै जे कतनो फूक मारै छियै तऽ बुतेबे नहि करै छै। बाप रे बाप, बाप रे बाप, हकैमे गेलहुँ हन। केहन डिबिया छै? अपना गाम घरमे रहै एहन डिबिया चोट सिना बुता जाइत रहै। एकरा कतनो फूकै छियै हे मालिक, बुतेबे नहि करै छै। कतेक तेल जरि गेल हेतै। हमर बेटा ओन्नेसँ एतै तऽ की कहतै जे एखन तक डिबिया नहि बुतेलकै हन। बाप रे बाप, तम तऽ सुखा गेल। आब कनि बीड़ी देखियै लगा कऽ। सलाइ आर तऽ नहि छै इएहमे, डिबियामे तऽ सब दिन लगबैत रहियै, आब एहिमे लगबै छियै बीड़ी। नहि बुताइ छै, आब देखियै छियै बीड़ी लगा कऽ। बाबू ई की करै छौ? की करै छियै भरि दिन भरि राति तऽ हम छै जे ई गाम कहै छै जे मरि गेलहुँ हन फूकैत फूकैत जे छै से बुतेबे नहि करै छै। तऽ हम आब कहलियै बीड़ी लगा कऽ पियै छियै। बीड़ी कहाँ लगै छै बाबू एहिमे रे? बीड़ी लगबै छौ? तब हम तऽ कहलियै बीड़ी लगबै छियै ई एहिमे गाँव तऽ नहि आगि नहि। छियै, दिल्ली छियै, दिल्ली। ई दिल्ली छियै? हँ, एतऽ तऽ ई बल्ब की जलै छियै? छै, हम तऽ ई बल्ब। दिया छियै ने यौ। ई बल्ब छै, बल्ब। बल्ब छियै? हँ। हमे किया ने गेलियै ई बल्ब छियै? केना केना छै से की करै छह? सुतला नहि अखन तक? सुतबा की, भरि राति देखै छै जागि कऽ छै से हम बुत फूकैत फूकैत एकरा छै से ई काम कहै छै हमर दम निकलि हे गेल। ओतऽ से बल्ब बुताइ छै, ई एतऽ से। तू तोरी के नहि तऽ हमरा पता रहतियै तब ने कह। देखा, बुता गेल ने? हे देखा, हमरा मालूम रहतियै देखा, तब ने। फेर बेर गेल ने? आब तू जान भक ने, हमरा आरके किया ने गेलियै। आब तऽ बूढ़ सूढ़ भेलियै, अब ई सब हम पेंशन वाला चीज कोनो हम जानै छियै बतबऽ? भरि राति तऽ जगले आब। हँ, भरि जगले छियै बाबू, की कहबा। भरि राति साथे गाम कहै छियै, हम तऽ एकरे सब फुकैत फुकैत परेशानी छियै। तंग भए गेला फुकैत। तंग तंग भए गेलियै। ये सुति रह, भरि राति तऽ जगले नींद आब। तऽ ततेक आबै छह ने, आँखि तऽ कुर्रै छह, आँखि आर तऽ फुलि गेला हन एकरा देखते फुकते फुकते। सुति रह। सुति रहब। आब हमे काम पर जेबै ने। हाँ, हाँ। देखा देलियै ने बटम? हाँ, बटम। ओकरा बंद कर दिह। ओकरा ओकरा हाँ। दाबि देबै? हाँ। नीचा कए देबै? हाँ। हाँ, अच्छा ठीक छै, हम सुतबै। हाँ, सुति रह। अच्छा ठीक छै। हमरा बड़ नींद लगल छै बाबू, की करबा, हमरा सुतए दे। सुति रह। हाँ, हमरा सुतए दे। आह, बाप। हमर बाबू तऽ रहे गाँव के, नहि समझ में एलै की बोले। देहात के आदमी देहाते ने रहता है, तऽ दिल्ली में तऽ सब तेज होइ छै। ओहि खातिर हमर बाबू तऽ नहि बुझैत रहै, ओहि खातिर लाइटके फुकैत रहै। प्रणाम दोस्त, ई कहानी अखन अपने सब देखलहुँ, एहि आधारित पर छल कि अखनो हमरा सभक देहातमे, अपना सभक देहातमे एहन एहन शुद्धा प्रकारके आदमी छै कि अखन तक किछु नहि बुझै छै। हुनका अगर फोन दऽ दियौ तऽ उल्टा ग्रह नहि सुलटो ग्रह लऽ लै छै, कहलक रौ आवाज कहाँ आबैत रहै छौ। तऽ अखन देखलहुँ दिल्ली गेलखिन आ भरि राति बेचारा परेशान भऽ गेलै। तऽ एहन सुधा प्रकारके आदमी छै। अगर ई कॉमेडी नीक लगल हैत तऽ एहिपर लाइक करब, सब्सक्राइब करब। प्रणाम। हमर राजा राम जी नाम आओर ई हमरा नामसँ ई कॉमेडी चलैए, तऽ अपने सबके नीक लगैत होतै, जरूर लाइक करब। प्रणाम।